गोर लागै छी सब गोटे के। केना छी अहाँ सब? उम्मीद करै छी अहाँ सब नीक हैब। आइ बात करै लए जा रहल छी कि रोड पर जे एक्सीडेंट होइ छै तऽ बहुत आदमी हुनकर वीडियो बनाबऽ लगै छथिन, फोटो खींचऽ लगै छथिन, लेकिन मदद करै लए कोइ आदमी आगे बढ़ि कऽ नहि अबै छथिन। तऽ आइ कहै लए जा रहल छी कि अहाँ सब जतऽ कतौ एक्सीडेंट होइ तऽ सबसँ पहिल काम अहाँ सबके है कि हुनकर जान बचाबी। हुनकर जान बचि जेतै तऽ अहाँके बहुत पुण्य भेटत। आओर दोसर कि अहाँ सब जते समय वीडियो आ फोटो बनबैमे लगाबै छियै, ओते जल्दी अहाँ एम्बुलेंसके कॉल करियौ, प्रशासनके कॉल करियौ। अहाँके कतहु यदि असुविधा हैत तऽ प्रशासनसँ अहाँ सम्बन्ध बनबियौ आओर हुनकासँ जे भी वार्तालाप हैत अहाँ कऽ सकै छियै। अहाँके कतहु कोनो डराइवला चीज नहि छै कि हम आइ किनको जान बचेबै तऽ काल्हि भने हमरा पर केस भऽ जेतै, ई कतहु से नहि छै। ई सब सिर्फ एक अफवाह फैला देने छथिन ताकि कोइ आदमी ककरो मदद नहि करै छथिन, इएह सब सोचि कऽ। तऽ अहाँ सब जतऽ कतहु छी आ जतऽ से वीडियो देख रहल छी, अहाँ सब के तरफ यदि कतहु एक्सीडेंट अहाँ होइत देखियौ तऽ सबसँ पहिल काम करबै कि एम्बुलेंसके अहाँ जल्दी से जल्दी, जते जल्दी हुए तते जल्दी बजा कऽ ओहि इंसानके जान बचाबी। आओर केसके बात छै तऽ ई सिर्फ अफवाह छै, जेकि हमरा अहाँके समाजमे ई अफवाह फैला देलकै कि हम बचेबै जान तऽ केस। अहाँ यात्रा कऽ रहल छी, अहाँके पीछे यदि एम्बुलेंस छै तऽ सबसँ पहिल काम छै कि एम्बुलेंसके रास्ता देनाइ, किया तऽ ओहिमे मरीज होइ छथिन आओर बहुत समस्या से ओ जूझि रहल रहै छथिन कि हुनका हॉस्पिटल जल्दी पहुँचबाक है। तऽ अहाँ सब एकटा बात ध्यानमे हमेशा राखब कि जतऽ कतहु यात्रा करै छियै तऽ सबसँ पहिले अहाँ एम्बुलेंसके रास्ता देबै, एहिके बाद अपन रास्ता खोजबै। एम्बुलेंस के रास्ता देने बहुत बड़ा बात छै। सबसे पहला प्राथमिकता एम्बुलेंस के रास्ता देनाइ। यदि जिनका नहि पता अइ आओर जिनका पता अइ तऽ ओ तऽ रास्ता देबे करैत हेथिन, जिनका नहि पता छै ओ व्यक्तिके लिए कहऽ चाहै छी कि ओ आदमी साइडमे अपन गाड़ी खड़ा कऽ कऽ पहिले एम्बुलेंसके रास्ता देथिन ताकि किनको जान बचि जाय। ई सब हमरा अहाँके सोचऽ पड़तै। ई प्रशासन आबि कऽ नहि सिखौथिन हमरा अहाँके कि हमरा की करैके है की नहि करैके है। ई सब कॉमन सेंसके बात होइ छै जेकि अहाँ सब अपना दिमागमे रखबै। हम वीडियो एहि दुआरे बना रहल छी कि जानकारी किनको नहि हेतै तऽ हुनका जानकारी भऽ जेतै आओर किनको जान बचि जेतै। तऽ चलू मिलै छी हम अगला वीडियोमे। यदि पसन्द आयत तऽ हमर चैनलके फॉलो जरूर करब। जय हिन्द।